तो गई छुतबो नहीं करी है गई my कथी के कोइला ओना उठै छियै नि आउ ना। कथी कहै छै क अंगे कखनी हम आगे नहीं दै छी छड़ा के आय से आ टोल में छिटने फिरै छियै। कैला ने छीटब? तो छीन ले छै, तोर बेटी छीन ले छौ, तोर सास छीन ले छौ। हमरा पोता के हमरा लाभ नहीं दै छै, लग नहीं लागऽ दै छै। तऽ के रखही? तऽ भोर साँझ तऽ अहीं लऽ कऽ टूर मारैत रहै छी आ बच्चा है, ओकरा दूध के भूख लगै है, तऽ हम नहि लू तऽ के लेतै? तऽ राख न, तऽ हमरा केला टोकै छै, हमरा केला चालै छै? नहीं टोक। कोना घिनाबू नहि लू हमर बेटा ही पर तकिए पोता यहाँ के। हमरा केला ताकत? तोरा पर तकतौ, तोरा मतार पर तकतौ, तोरा बाप पर तकतौ। कोना आइन सब पानि नहि हो से कहि देली। हमरा बेटे के देख जे सब जरै छी, एकटा बहाना है बना कि हमरा खेल वाला नहीं दैहा। देख तऽ चाहबे नहि करै छी छौड़ा के, कथी अहाँ हमरा सिखाइलिए? हाँ, हम नहीं देखऽ चाहै छी। जे सोच के से सोच ले। हमरा कथी बिगड़ जेतै? कुछो नहीं बिगड़तै। दूर भेल है, कते हम बात के बढ़बै छी। लू ना बौआ के, लू ना छोटे बेटा। तो अपना बेटा के तो अपने रह, कोचा में धर, अचरा में धर, नुआ में धर, हम नहीं धरबो। केना एके बेर हम करै छी कि ना? अखनी कहै छी धर तऽ लेबे नहि करै छी आ टोला में जेबै लोक के सुनबा बोलू हमरा देबे नहि करिए पप्पू के। जे कखनी दै छै? अखनी लोग ठोली मारल को तब दै छै हमरा आ कादुनी दै छै। अपना बेटा के अपने रहै छै, बच्चा में दे रे धर। बाप रे बाप, केना एके बेर करी है? माय के कोन को बुद्धिए नहीं है आय? एकरो तो तीन गो बाल बच्चा है, कथी लोके के दऽ दै छै ले रखा लगी? अपना सेहनता नहीं अपना बेटा बेटी के अपना कोख में रखे के लोग के। बाप रे, अनाथ कैले हवा टोला में घिना के हमरा धरब छड़ा के देबे नहीं करिए आ दै छी तऽ हमरा भागो पुछबे नहीं करी हवा। नहीं ले तऽ नहीं लू, हमर बेटा के लग अकेले काफी छी। कोई आवतै या नहीं आवतै, 1 लाख। चल बेटा। कहाँ अभी हो? हल्ला कर ना। हल्ला करै छी ने? कैला एना छौंकल छल? हमला के ये कैले मार तू चपलिया दे तू सामान सब जे बुझ घर में घुसै छी। कहले फुलकी, ए फुलकी। देखी छ नहीं हो। के है? ये लियो ना बज्जर गिर द काम छी डमरू। कथी कहै छै? नहीं किछो। केना हाल सर? कहाँ घरे हो कि ने गार्जियन? आँय? घरे गार्जियन। बैठू ना। साइलेंट रहबे कि नहीं रहबे? वाइब्रेशन करऽ लगै छै। कह ना, कथी भेल? घरे हो कि नहीं आदमी से कना, तोरा जर हम की बात करू? घरे नहीं कोई। कह ना कथी, हम कह देब घर लोग के। अरे बैठ ना, बैठ ना भैया, बैठ ना। ई तोरा लागी गए बज्जर गिरो धर क नीचा बैठले कि नहीं बैठले हैं? उठै छै बैठै छै। अथी जाम भऽ गेलै हौ पिट्ठी। देखै छी ओ हैया तोरा जाम होबऽ के रहै। कहले बौआ कखन एतौ? आँय? कखन कखन एतौ? कि जाने गेलै, हमरा नहीं थाह छौ। दिमाग खराब हो गेल। ए दिमाग में कथी गू भरल है रोइ ना? डर नहीं तोड़ लिए जे कहि दै छी। कहले बौआ गई घर के आदमी एतौ ने तऽ कहि डमरू आयल छै। एतै, हम कहि देबो। के माय गे, ई डमरू भैया कथी करी एकरा घरे? रे देख, बुझले? हाँ। कथी देखऽ कहल छ? आँय, ये नियो ने देख, ये नियो ने भैंसी। ओना कहल छ? कहलियो ई दुनू नीक लगी ने, एकरा दुनू के बियाह होती तो कहलिए आमने सामने भेंट घाट कर लेते। पागल आदमी तऽ नहीं हौ। अते बड़का भऽ गेल, दिमाग कतऽ धरायल छ? बेच लेने छ आँय? कहूँ लड़की से बात होई है कि घर के गार्जियन से होई? कि जानो गेलो दिमाग में कथी भरल छ। ई सर बता है। बता। सुधो नहीं दिया नीचे एहन से। चाइल रहतो ने तऽ कोई तोरा कुट्टी कुट्टी काटि देतो, थुरि देतो बढ़िया जखा, बुझलो कि ने? और हमरा कहलक तऽ चलि। आहो, तू छोड़ा छेड़ के बात में केना चलि से कहता? आके गलती बात तो गलती बात नहीं भेलै। बियाह शादी के मतलब गार गार्जियन से करी है, सलाह हुई है आ तकर बाद देखा सुनी आमने सामने होय। आ तू पहिले बियाह के बात क्यों ना आमने सामने देखा देल? ओना के टोल के आदमी चपलियाइयो देत ने। चपलिया देतो, चपलिया देतो, भागै ले से। तो पूरा कोई नहीं। ए अरे अरे, चल यो ना, चल ना। भऽ गेलै? हाँ। जाइ छी। हे बौआ गई। चल। ओ चल गिरो। अरे दिमाग में कोई चीज नहीं हुआ है। कहलियो कहि दी गार्जियन एतौ ने तऽ कहि, बुझले? हाँ, कहि देबो। ओके, जो ना। तऽ तू ये कथी करै छी? जा ना, हम जाइ छियै, तोहरा पर झगड़ा लागल छ। आइ गई, जब घर में गार्जियन नहीं छलो तो केना सबके बैठा लगा दादी सबके बैठ रहल अपनो? गे दीदी गे, हम नहीं कतो बुझलियो गे। अइले धाई धाई अपने सब बैठल रह। तू बैठ के भाषण करे लगली ना? गे हम भाषण नहीं कर छल गे, हम ओकरा दुनू के त बकर बकर मुहे तक छलिए। गे हम बुझे छी तू बढ़िया छै, बुझले कि तोर चाल चलन होनी हो। जो तो घर में जो आ घर लगा ले केकरो आबर दी है, बुझले कि ना? जाय छले जो। केना चलि आयल छलै सुन, किनको दिमाग नाम के चीज नहीं है पाओ। हमरा सबसे बेसी नीक कथी लगले था? कथी? गाल। तोर ओना केला बजै छै दिमाग चुलिया त बड़ कुछ कुछ करै छल। नीक लगल ने पार्टी। आ तू कथी कही पहिने डमरू बोले झूठ बजी। नहीं सॉरी। तोरी के मेरे सपनों की रानी कब आएगी तू? ये तू ये तू ये तू अस्थिर रहबे त हमरा यो न जे लबर लबर करबे त कैंसिल भ जेतै। त भ कर हम सब कुछ तोरा कह देब। चल के फूल ए रुपचंद आ मेरा ए ये निया भतीजा ये निया फूल आएगा। हे तोरा भाई लगी लड़की गेल छलियै देखबै टोल पर। कथी भेलै? पसंद भ गेलै, सुंदर है लड़की देखऽ में। त बढ़िया बात है ना, और बढ़िया बात है, पसंद है त करो अपन। कथी वकरा कैला कहै छ बिना मतलब आदमी के? सार के धिया पुता भ गेलै, बियाह भ गेलै तो ओकरा कोन मतलब हमरा सा? अब देखी तब तोरा घर के एगो सदस्य हो, बजट का भाई हो, आ नहीं ओकरा कहबै त कथी कथी मानब काल्हि के दिन में अवसर देत। बोलू डमरू एक काका यहाँ कैला कैला हम जटका भाई, जटका भाई कते बढ़िया बनल छ तू। देखै छी। हां आगा पछा त तू करै छ। जेठ रहती भाई रहती त सर हम रहती आगा पछा ओकरा कि तू? देखली हम कहलियो कि नहीं? हमहू कहलियो कि नहीं? रे सर तोरा सबके कथबो कह देबो ने त तैयो तोरा घर के आदमी हमरा गारि पड़त। तू टेंशन केला कर छ? कौन सार तोरा गारि पड़ियो? वो देखने छी। तोर बात छोड़ ना, कह ना मुंह पर गारि पड़े लागी। मुंह पर थोड़ी गारि पड़ते, पड़ोसा में पड़ती। ए हम कैला गारि पर जाना जरले मुंह अखिन तक ध देबो दू चारटा गारि, बात सही नहीं रहता। पहले मल्ला फेर होते बुझले मंदिर में अभी अति होते फेर जाना। चल कुत्ता फेर होते माला फेर होते हम कथी करिए? ये सार के मुंह में तब भकंदर भ जती यानी सार भाई कसाई के। अभी रे भी हमें केना बुझिला एको रति चिंता है? कहाँ एको रति चिंता? चिंता रहते त तैयार रहते तोहर बियाह भ गेल। तू के दै छ भ के केना देख के जोरी रे। ये छमकी छै कत चल जाय, हमरा भूख लागल बा, कत खैती। ये चार्ज में कने बियाह करे है? बियाह करी है केकरा से? ए चल गेलो कान में खबर। ए त कथी खबर जे चोरा के रखबे त हमरा आर के नहीं बुझा में ते खबर गाय। हाय ले चोरा के केला रखब रे? हां अर्जुन ना होना ते रे जते बिन बहुए के तोरा बियाह भगल त जाय कमला। गे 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 तू केला वाला बजे छै? हाय छोड़ न दियो, आग लागल है देह में। आग ने मिरचाई लाग गेली मिरचाई। हां रे तोरा सुन के ठंडक पहुंचल आ हमरा मिरचाई लागल अब। अरे हमरा बेटा के नहीं हमरा सियान त लागल त हमरा बेटा के बो है तोरे ना काका झम झम कर छै उ नहीं कर छै धमर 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 धमर। त कर न होय त हमरा के केला कतुआ नहीं पूछै छै नहीं हमरा के दोते हम मन है। तोरा केला पूछे? तू त भारू आदमी छै, कहै छी अर्जुन के बियाह है नहीं हो। बात नहीं, भारू दारू के बात नहीं के भारेगा तो? सार के बहु अपना रखबे संभरबे नहीं करे, हम काने भार दे छी। चल बजे जे तोरा पर बहुत सामने तो बजे केना दे बजे केना बजे केना बाहर से कमा खटा कर ले टेंशन दै छै। चलिए हम केना टेंशन देबो? जो ना तू अपन टेंशन तो अपने लगा, तोरा कानो टेंशन दै छौ, हमरा टेंशन दै छै से अर्जुन के बियाह नहीं होय। खबर लगा अर्जुन के बियाह होय छै होते ने त देखिया ही बहुएबे करतै, अर्जुन ना रहबे करतै, खैबे करतै, पीबे करतै, धमर धमर करबे करतै। कोरही बा चल चल एला जौरी सब फेंक दे है, चल जाई है। तू कत जाय छ? भ गेल सब कुछ ना माता इज्जत का ई सब कुछ वरिए तू जो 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 ना बच्चे कथी होए है? दिमाग खराब जो ना। आंटी अंकल ना अंकल जी सब चीज हमर फाइनल कर देलके। सब चीज फाइनल कर देला? हां आइ बियाह में आवे के नहीं बिसराब किया मला फेरे बियाह होता है अंकल तो रहबे करते आ यहूं रहब। रे सर निकाल लो निकाल लो कैला सुनबे छी झगड़ा लगबे छी। ए मतलब अही में ओझराल छल पूरा दिन? हां आंटी हमरे में पूरा दिन ओझराल छले। ये कहां ओझरा एना करू ना मैं अंकल जी। ये अर्जुन हे जइयो जो ना ये अर्जुन हे एकरा ल जाओ आ मन सब दिन रखबै चल यहू जाओ ना ओकरा जोरे आंटी कहिया चल चल जो न जाओ दारू पिया भाई माउस खिया दे दारू पिया ओहने झगड़ा लगबै हम ओकरा लपेरा में पड़ब। तो भोर से गेल गेल अहाँ साँझ में जे घर अलियै तो कहते ओने लपरा में छियै। भैंसी खोजऽ गेल छलियै गामे गामे। भैंसी खोजऽ? हाँ, नहीं भेटल। एगोरा देखबो करलक या ना। हाँ। तऽ 1,20,000 कहै छलै बियाइल भैंसी के, छोड़ि देलियै। रे टाची वाला तुरंत में हमरा खातिर घुमराबै छी तो ओ अर्जुन कथी कहै छलैया जे लड़की फाइनल करे गेल छलै वाला हमरा जोरे आ तू हमरा खातिर लबरी बनाबै छै। हाँ तऽ गेल छली तऽ छोड़ न हटो न तब कैला पियाउ जेका छीले छै ओहि बात के चल। हाँ तू जो घर के काम पूरा हम अकेले करब, घर से लेके बम तक तू जो ओकरे जोरे रहिए जो। जो जो वो ना खोज जो के जो लेकिन कर फुटा जो ना। अंकल चल आवा ना, नहीं रह दे होता रूम पर रहिया। हां देखली बा कहल करो जो ना ओकरे जोरे रहिए। रे सर जो न तोरे चलते त यहाँ भेलैया। तो चल ना हमरे जोरे बियाह तक रहिया तब चल हम उठा बियाह के फाइनल भइए गेलो त ढोल कैला पीटने छै, चल घरे। अंकलो जेते अंकल के बो का बहु मारी आंटी। तू मारत है तोरा कोन काम हो? ओहिना से वो मार करते रहते, तू चल। मार करते रहता है। हाँ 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 चल चल। अरे सर केहन छै रे सर, झगड़ लगाउ ना। वो झगड़ लगाउ ना, झगड़ लगाउ ना वो सब है। अब ओकर काम नहीं करबै, छोड़ चल। कथी कहै छी सुनू न, घर के काम अहाँके नहीं करऽ पड़तै, जाओ ओकरे बियाह करायब सगाई करायब आ हे नहीं होतै तऽ अहाँ अपनो करे बियाह। चल चल तोरा बाप के घर दिमाग खराब कर ले। हे स्टाची वाला घर में जब ढुकले ना तो कह देलियो चल घर में चल गेल छली गए गेना कतौ गेल छलियै अपने मने केना ने केना बाँहि दुखाइ लगलै या। अपने मने बाँहि दुखाइ। देख सुन कर छी केकरो से नहीं बात, जे वो अपन हौ जे परार हौ केकरो कोई ना है, नाता गोता केकरो से नहीं मतलब रखिए बुझलिए। जब तक पुतहु नहीं लाभ देबे हमरा घर में तब तक। अरे बाबू रे जा मम्मी कथी भेलै गे? जे कह देलियै वा से कान में धले जल्दी। कथी भेल दाइ गाय? कथी होतै गे? कथी भेलै दाइ गे? केना पुआब जे गे मम्मी बुढ़िया? मेरा टोक दै छी तू सबके ही मिर्चाई लागल बुझले कि नहीं। फिर बियाह करबो भी वो बुढ़वा मर्दवा के कोई बेर के बियाह करैती पकठै लहा के क्या अंकल के गाय? दूगो भागलै आ तीसरा आबे वाली हौ। हमरा कोन मतलब अपना बाल बच्चा देखब बियाह करी उदा बज छी फिर सुनती कथी धिया पुता भऽ के बजी पटक पटक। चुप न देख खाली तमाशा कथी कथी करै हमरा सब चीज से भरपूर छी, हमरा कथी के कमी नहीं से लोग के देख जर रहा मुंह। मम्मी के पप्पू कतौ सुतल हौ? हां देखि उठा दिया। देखि फेर पकड़ने छी बेटी गाय। अच्छा नहीं जो सुतल छोरा साँझ भर ओकरा उठाबऽ के जरूरी नहीं है, हाथ काम करे से तोड़बा के लेगा तै के फिक्की देनी।